हो हुक्का लोली, हो हुक्का लोली। जा, सब जलखै खेते पठा देलियै यऽ, एतनो नहि रखलियै यऽ। जलखै नहीं खेबे, खाने खा लेब, छोड़ हटाओ। खाना में एखन समय है, कहाँ बनलै यऽ? तो कथी करै छलियै? आबि तऽ केला ओना पिताइ छी, बैठल छी, ओते जन के जलखै बनेलियै। जान यऽ। के जलखै बनेलियै, खाली रहतो एम्हर से एम्हर करैत रहतो, आब टाइम पर नहीं कोनो खाना बनातो, नहीं कथो बनातो आब। आइये, कथी भेल? गरमाइले एलियै यऽ। हमरा तऽ अहाँके देख के बुझाइए कुछो भेल। कथी भेल कैला ना? माथा खराब है भेल, माथा खराब। ओ टिक्की पहलवान है ना? हाँ। ओकर जिम्मेदारी है ओ आरी आरी बनबै छलियै, कहै छै नहि, ई नहि बनाबऽ देबो हमरा से, एकदम धक्कम धुक्का कर। अपना आरी लागी? हाँ। अपन आरी उकेला नहीं बनवा देते? की जाने के लिए। बरुआ आरी तो ओकरा देह में खौता ही फुकले है, नहीं बनवा देते, ई कोन तरीका भेले? बरुआ आरी देखबी तो घुरी। अरे की कहियो, हमरा साथे जे छै एकदम धक्कम धक्का केलक। कथी भेलो? केना पिताल छाते? ओ टिकी पहलवान जे हँ। हाँ। ओ आरी बनबै छलियै, खेत जे है से बनबै छलियै। हाँ। कहलियै जोता के रोपा देबै। हाँ। नहि बनबऽ देलकै, हमरा साथे एकदम झगड़ा केलकै। तऽ आरि नहि बनत? खेत हमर तऽ आरि हम बनबै, कोन खेत ला आब चल? ओ बरुआरी देखबै छी आब हम ओकरा से। कोन चल, कोन खेत ला चले? बिरार वाला में। ओकरा हमर टिकी पर दांत उत सब तोड़ि देब। हम कोनो कराटे नहि खेलने छियै। जो। ओकरा हाथ लगेलको हन उ। हाँ। ओकरा हम दांत तोड़ के हाथ में धऽ देबै। हमरा आब बता हमरा तो पहिने। अगिलका दांत तोड़ के आई है ओ टिकी वाला के। यहाँ की कैली? महामारि भऽ जती गेलै यऽ। माय भरती भने मारती टिकी वाला के, वो हमरा साथे धक्कम धुक्का करत। जाउ, आब चलि एली तऽ गोर हाथ धो, दालि भात भऽ गेलै, भुजिया लबै छी, ताले ओतने खालू, आरो चीज होइ के है। बनेबे करू तब खाइ छी। अच्छा, मन शांत करू, अहाँ अस्थिर रहू। हाथ तोड़ देंगे टिकी पर मां बाबा, हाथ दुखा तोड़। कथी भेलै? कथी भेलै? हाथ तोड़ देंगे हमरा। हाथ तोड़ दे बुआ। टिकी पहलवान। अपना तऽ ई मारि खा के अइबे कऽ लैया आ ओकरो पठेल के जो आलू थुराइ खा के अइहे बनी। देखलियै की केलकै? हाथ तोड़ि देलकै। रे, हम तऽ कहली कराटे तराटे सीखी, कहीं फाइट ताइट मारते। ई की कराटे सिखतै? खाली हीरो बाबू बन के घूमै छै ई। खाली कहैया, एकरा हवे कथू के करनी ने। हमरा तऽ हाथी जकाँ बल है सार के। कोनो उपाय तऽ करऽ पड़त। हिच के पालल क्यू सबके बोली तऽ कथी पूरा टोला पड़ोसा से समाज सबके मार के खून कर देती हूँ अकेले। ओकरा खाली कह लागेले तू मारी लागले हँ। कहीं तोरा भाई के मारलू तोरो मारू मनु, कथी कले भी मनु हमरा तू। देखो तो केहन मार सब बाप मारने है। के आगे नहीं मनु जीते थे, उसे कहे चले सब बाप देके मारबो। उल्टे आयर काट लेलको आ उल्टा कहलू तो हमरा धाक देख चलो तो मारबो नहीं। सब बाप के मारते। एक नंबर खुनिया है। देखियो न केनका हाथ टूटले की बचलै। अरे देखियो। दुखाई मसोरा गेल होते। गेदिया रे, कथी भेलो? के माल को रे? वो टिकी वाला पहलवान के लमाल को टिक्की वाला पहलवान जतैया, भैया तने झगड़ा करके गेले खेत ला हमरो हाथ में सोइट देलक। साला ढेर कर लगे हैं। तू हमरा कह गेला खेत में दुनू भाई के तोरा माल को बेटा के। जाओ ओकरा कहो का। हम नहीं जाबो। कैला? अरे तोरा तो आई पिटल कुआ, हमरा तो एक महीना पहले पिटने हवे। तोरा सबके नहीं कहलियो हम लाजे। अरे बाप रे बाप, ई कोन तरीका भेलै हमरा घर में सबके पिटतै? उ एते बड़का बरुआर भऽ गेलै। एगो बात हम कहू, हमर बात मानब तऽ? कथी? एक आदमी के हाथ 3 आदमी नहीं पीट सकै छी, अकेला ने उ भारी पड़ जाइए। तीनू बात ते एक भऽ जाओ तो केना ने अहाँ सब ओकरा पर भारी पड़ै छियै? हमरा विचार से ओकरा पिटाइ लगनाइ जरूरी है। जो तीनू जो अभी पीट के ला। चल ना आइए पीट भी साले के। तो चल ना देखो ना, जत्ता भेटी गांव चोरी में भेटी चोरी में, हाँ हाँ, गांव में भेटी तो गांव में, गांव में। चल छोड़बै नहीं, पीट के आय, पीट के आइए। मन ओकरा बेसी बढ़ गेल, बड बढ़ गेल, ओकरा पिटाई खानाइ जरूरी। देखता हमरा सब कोई के पिटलक एकाएक कहता ओकरा एते बड़ के बलुआ रही वो। आब अहाँ टेंशन नहीं करू, आइ ओकरा मारि लगले है। हाँ, खून के थूर देते मूज लेखन, तब ओकरा छोड़ते, तब हमरा करेजा ठंडा है। हाँ वाह, आ ना आबा दो। आ ना, आज तोरा हम देखबै छियौ। आ ना, अकेला चले तभी तो पीट ले ले। आ आया तोरा देखब छौ। छाले फिर छाले या तू फिर छाले या, आ तोरा देखब छियौ। अच्छा सब बात ते हा बुढ़बा ओहि दिना के मारि बिसरि गेली तू। अरे तू तभिता के मारि बिसरि गेले तू, तोरा हाथ में बिसरि गेले हा अइले हा सब अब फिर आई तोरा सब चटनी नहीं बना देलियौ। हमरो नाम टिक्की पहलवान नहीं। आ आ ना आ आ आ मारते हम अकेला आदमी के देखी तो पीटले जैसा बुझे। तीन बाप से मिल गेली है, साला तो छल्ली उड़ा दे। तोरा सबसे पहलवान के तीन बाप से मिल लेबू तो चटनी बना दे। चल चल मारते मारते बेहोश कर दे, बेहोश कर देली। सुता देले रास्ते पर। ठीक काम कैला, रास्ते पर सुता देले। बड गर्मी देखबी छले, फेरा फाड़ी सबके मारने घुरी छले। देखियो मां, आ ये के मार में तो ओकरो सुधरते नीमन बात नहीं हमरा हिसाब से, लेकिन वो आदमीए से है रहले। बाबुओ कहै छी एक महीना पहले पिटले रहे, ओकरा तो सबक सिखनाइ जर। आइ के बाद बाबू कैला के ओकरो देह में भिड़ती डर से। आ देखलिए सब बाप ते मिल के गेलिए त केना ओते बरुआर के पीट के चलि एलिए। आ सब रहै छी अलगे अलगे जतऽ ततऽ बौआइ। हाँ सब गोरा मिल के जे काम करत तो केना विकट काम सफल भऽ जतै ने। तऽ नहि ई सन कहवा रहै छै मोबाइल लेके बौआइत, भैया रहै छै अकेले खेत में, बाबू रहै छै, सब गोरा मिल के करबी तऽ होतै कि नहि होतै? होतै की बात बुझली? हाँ बुझ गेलिए। मोबाइल मोबाइल में नहीं हटबर तुम्हारा। चल खेत में काम कर। सब प्राणी एक रहती तऽ केहनो काम सब दिन होइत जतै, होइत जतै की, आ घर के आमदनी बढ़ैत जतै, हाँ। आ घर ऊपर मुहे जाय। अपन काम करबे ना तो साले साले 2 कट्ठा 4 कट्ठा किनबे, सब गोरा मिल कर हाँ चल रोपी छी खेत तऽ हाँ हाँ। सब कोई मिल के काम करू चल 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 चल। खेत ला चल चल जा चल रोपे के छोड़बे आइ। हाँ भनसा भात जलखै उलखै करू बा। ठीक है मैं चल चल खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली, हो हो।